अपने कहू। हमरा भोरमे गप भेला ने? प्रणाम, नमस्कार। हम सविता मैथिली मचान पर छी और आइ जे छै से गप हेतै मैथिल आँखि पर। मैथिल आँखि पर ओ कोन चीज छै मैथिल आँखि जकर विषयमे बात कयल जेबाक चाही। ओ केहन आँखि छै जे एकटा दृष्टि दै छै, ओ केहन आँखि छै जे एकटा देखैके ताकत दै छै, आगाँ देखैके, पाछाँ देखैके, वस्तु स्थितिके समझैके, ओ परिपक्वताके, ओ आँखिके चर्चा, ओ आँखिके बनौनिहार, ओ आँखिके समझनिहार और आँखिके लिखनिहार जे बहुत प्रतिष्ठित कथाकार अशोक हमरा सब संगे छथि और हम हुनकर मचान पर स्वागत करै छियनि। आर अद्भुत भंगिमामे बैसल छथि से हम हुनका अथी कहऽ चाहै छियनि जे मचान पर बैसैके असल आँखि, असल ताकत इएह छै, असल भंगिमा इएह छै। कथाके लेल तऽ अपने श्रीमान जे छै से बहुत परिपक्व कथाके लेल जे छै से जानल जाइते छथि। बहुत जकरा कहि सकै छियै नवतुरिया सबके सृजन केलखिन हेँ, कथा लिखेनाइ सिखलखिन हेँ, ताहि सङ्ग मैथिल आँखि देलखिन हेँ। ओहि लए हुनकर बहुत बहुत जे छै से भूरि भूरि प्रशंसा कयल जाय, पढ़ल जाय और बुझल जाय। आइ हुनकेसँ हम सुनऽ चाहै छियनि जे मैथिल आँखिसँ हुनकर की की तात्पर्य छनि। प्रणाम सर, अपनेके स्वागत बहुत बहुत मचान पर। धन्यवाद जी। ठीक छै। सविता जी जे छै से बहुत खुशी भऽ रहल है मैथिली मचान पर बैसके जे छै से पता नहि कहिया एहिसँ पूर्व मचान पर गाममे बैसल है। एखनो खास कऽ के तऽ कलम बाग सबमे, कलम गाछी सबमे जे छै से बैसैके मौका लगै छलैए जे ओतऽ बैसू आ नीचाँमे खदहा एकटा खुनल रहै छलैए आ ओहिमे जे आम जे गछपक्कू आम सब जे खसै छलैए तऽ तकरा ओहिमे बीछके राखल जाइ छलैए। एहि तरहके पानि तानिके व्यवस्था जे छै से तऽ ई मचान पर एते दिनके बाद बैसैके मौका लागल है से बहुत बहुत नीक लागि रहल है। मैथिल आँखि तऽ एहिठामसँ शुरू भऽ गेल। मैथिल आँखि तऽ जे छै से एहिठामसँ शुरू भऽ गेल। जखने अहाँ मतलब जे अहाँके जे जमीन अछि, सब व्यक्तिके मनुष्यके एकटा जमीन होइ छै, एकटा जड़ि होइ छै और लेखकके सेहो होइ छै। जड़िविहीन नहि कोनो गाछ भऽ सकै छै, नहि वनस्पति भऽ सकै छै, नहि मनुष्य भऽ सकै छै। तऽ जड़ि और जमीनके जे छै से रूट्स जकरा कहै छै, भूमि जकरा कहै छै, भूमि शब्दके सेहो प्रयोग होइ छै जे छै से खेती पथारी सब क्षेत्र, खेत जे छै से क्षेत्र छियै। एक्चुअली जे छै से अहाँके ई जे मैथिल आँखि शब्द जे छै से लिखने छथिन या सबसँ पहिने प्रयोग केलखिन डॉक्टर काञ्चीनाथ झा के। ओ एकटा हुनकर निबन्ध छनि प्रकाशित जे ललित अभिनंदन ग्रंथमे ओ पहिल बेर छपलै। बात हमरा लगैए जेना मोन पड़ैए। तऽ ओहिमे विद्यापतिके चिन्हबाक लेल मैथिल आँखि चाही, ई लेख छै जे छै से। तऽ ई तऽ हमरा बुझलो नहि छलै ओहि हिसाबसँ। ई सबटा बुझल छलनि मोहन भारद्वाज। मोहन भारद्वाज जी प्रख्यात आलोचक जे छै से ईसब हुनका बुझल छलनि। आ किरण के जी के जे जन्म शताब्दी भेलनि 2006में, 1906में हुनकर जन्म छलनि। तऽ हमसब हुनकर जन्म शताब्दी जमाना झा के, किरण जी के, मधुप जी के, ई सबके एके वर्ष भेलनि। 1906में तीनूके जन्म छलनि। तऽ ईसब जन्म शताब्दी हमसब शताब्दी हमसब जे छै से वर्ष हुनकर सबके मनौने रहियनि पटनामे। तऽ ओहि समयमे अहाँके ओ लेख फेरसँ ओ ललितसँ लऽ कऽ ओकर स्मारिकामे हमसब छपलियै आओर एहिपर चर्चा शुरू भऽ गेलै जे मैथिल आँखि की छियै। तऽ जखन हम अहाँके अपन निबन्ध मैथिली एकेडमीसँ संग्रह हमर आबऽ लागल तऽ ओहिमे ओकर नामो वएह कहलनि मोहने भारद्वाज, जकरा मैथिल आँखि दियौ। तऽ ई जे विद्यापतिके अहाँके दोसर घटना ई भेल एहि कारणसँ मैथिल आँखिके जे चेतना समितिके स्मारिका हम एक बेर जे छै से हम आ मोहन भारद्वाज जी दुनू मिलके सम्पादनके भार भेटल। तऽ ओहि बेरका स्मारिकाके हमसब मिथिलाके आर्थिक जे छै से समस्या पर जे छै से आर्थिक लेख सब जे छै से आर्थिक रूपमे किया पछुआएल ताहि पर केंद्रित कऽ देने छलियै। आओर ओही ओ लेख सब ओहिमे छपलै। तऽ ओकर बाद अहाँके ओहिठाम कार्यकारिणीमे बहुत ई भेलै जे ई तऽ विद्यापतिके के समारोहमे स्मारिका छपल, विद्यापति पर कोनो लेखे नहि रहल, ई नहि रहल, आओर ई मिथिलाके आर्थिक समस्यासँ विद्यापतिके कोन मतलब छनि, एहि सब तरहके चीज। तऽ ओकर अथीमे हम जे छै से अहाँके दोसर बेर जे फेर हम स्मारिकाके सम्पादक भेलहुँ तऽ हम ओकरा पूरा विद्यापतिए पर केन्द्रित करै छी आओर विद्यापति पर केन्द्रित कऽ के आ ओहिमे जे छै से विद्यापति पर आधारित कविता सब जते लोक लिख छै, एहन केओ मैथिली कवि कमे छूटल हेता जे विद्यापति पर कविता लिखने नहि लिखने हेथिन। तऽ विद्यापति पर ओ सब तरहके जे छै से हुनकर अथीके छै आ ओहिमे हम विद्यापति आओर मैथिल आँखि मतलब ई हिसाबसँ जे छै से किरण जीके चर्चा करै। बादमे ओकरा हम फेर हम लेख पढ़लियै, ओकर बहुत विमर्श भेलैए। मूलतः हुनकर ओहिमे हुनकर कहबके की छनि कि जे अहाँ लेखक जे होइए से अपन माटिके होइए, अपन पानिके होइए, अपन क्षेत्रके होइए, ओकर ओकर जे उपजा जे छै से जेना खेतके उपजा होइ छै तेना लेखक सेहो जे छै से ओहि जमीनके ओहि क्षेत्रके उपजा होइ छै। तऽ एहिसब दृष्टिसँ जे छै से विद्यापतियोके जे अहाँ हुनकर कविताके आओर गीतके आओर जे सबटा टोटलिटीमे जे छनि जे हुनकर विचार छनि जे आनो ग्रंथ सब छनि तकरा अहाँ ओ ओहि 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 समयके ओहि ओहि इतिहासके परिप्रेक्ष्यमे, ओहि समाजके परिप्रेक्ष्यमे, ओहि क्षेत्रके परिप्रेक्ष्यमे से अहाँके देखबाक छै। ई अलगसँ अहाँ जे छै से जे विद्यापति श्रृंगारिक कवि छलाह, विद्यापति शैव भक्त कवि छलाह, ई छलाह ओ छलाह, दुनिया जहान तमाम अहाँ समीक्षा कऽ चुकलियै, सब एखनो कऽ रहल छियै, से नहि। हुनका देखियौ जे ओ देशके उपजा छलाह जे भूमिके, ओहि भूमिमे ओहि समय स्थिति की छलै, ऐतिहासिक सामाजिक दृष्टिकोण जे छै से ताहि दृष्टिसँ देखल जेबाक छै। इएह हमरा सबके अहाँके ओ मैथिल आँखिके हिसाब किताब भेलै, बादमे तोहपर भेल। लेकिन असल ओकरा और विस्तारसँ मैथिल आँखि पर लिखने छथिन किरण जीके जे लेख सबके संग्रह केलखिन सम्पादनमे मोहन भारद्वाज, तऽ ओकर जो सम्पादकी लिखने छथिन तऽ ओहिमे मैथिल आँखि पर पूरा चर्चा केने छथिन जे मैथिल आँखि की छै। जे छै एते तक हुअ लगलै जे मतलब मैथिलीमे आलोचना जे छै से मैथिल आँखिसँ कयल जेबाक छै। अब एकटा सवाल छै कि मैथिल आँखिके अर्थ बहुत गोटा इहो लै छथिन जे आँखिके सीमित करब छै, मतलब जे अहाँ ओकरा क्षेत्रमे सीमित कऽ रहल छियै। मैथिलीमे विश्वमे एते आलोचना पर एते सिद्धांत सब छै, एक से एक जे छै से मने अंग्रेजीमे आओर फ्रेंचमे आ सबठाम रसियन लोकसब सब चर्चा। एकटा मैथिल की ओ अपन आँखिके एनाके घुमा नहि सकैए की? प्रश्न छै कि जे मैथिलके मतलब ई तऽ नहि छै कि जे अहाँ जे छै से कूप बंदूक बनल छी या दरभंगे मधुबनी सहरसा सुपौल करै छी। अहाँ तऽ जे छै जतऽ मोन हुए अपन आँखिके घुमाउ, एकरा के रोकि लेलक? लेकिन अहाँके पैर अहाँके जमीन पर रहबाक छै। मूल गप से छै, पूर अहाँके जमीन जे छोड़ि देबै तऽ अहाँ उधिया जेबै। यही जमीन छोड़ दैके नतीजा अछि जे हमरा सब भूमंडलीकरणके से जब समय जे एलैए तऽ ताहि समयमे अहाँके जे छै सब चीज अपन पहिनोसँ आ जमीन पर नहि रहल तऽ हमर संस्कृति, हमर भाषा, हमर जे छै से सब चीजके प्रॉब्लममे समस्याग्रस्त भऽ गेल। भूमंडलीकरणके संदर्भमे अपने अस्मिताके बोधके चर्चा करै छी। हाँ, तो अस्मिताके बोधमे जे छै से अगर ओकरा आधुनिक सेंसमे देखल जाय अस्मिताके, तऽ जतेक भी जे पहचान परक जते भी आंदोलन भेलै ओकर जड़िमे जे छै से अस्मिताके बोध छै। ओकरा एक तरीकासँ दुधारी तलवार सेहो बुझल जाइ छै। हाँ, जे जतबे जोड़ै छै ततबे काटै छै। ठीक ठीक बात एहि पर अपने की कहै? हाँ, ठीक बात छै। देखियौ से कि अस्मिता बोध जे छै से अस्मिता एकदम अहाँ सही कहलियै कि दुधारी तलवार छै जे अस्मिता अहाँके कतहु ने कतहुसँ जे छै से कनि सीमित सेहो करैए, जे छै से सीमित करैए, एहिमे कोनो दू मत नहि छै। जे छै आ एकटा लागत एक समयमे जाके अहाँके जे अस्मिता हमरा एकटा लिमिट करत, लिमिटके क्रॉस करैके जे छै से या ओहि अस्मिताके अन्दरमे अहाँ जे छै से आइडेंटिटीके फेरमे अहाँ पड़ल रहि जायब, जे छै से एक तरहके बात जरूर छै जे छै। लेकिन ई भेलै कहाँ? भूमंडलीकरण जे लेबै पूरा मैथिली साहित्यमे, चाहे कथा साहित्य होइ, हम कविता होइ, उपन्यास होइ, एकर पर अहाँ देखियौ जे 90 के बाद जे साहित्य कथा साहित्य लिखल गेलैए ओहिमे अहाँके से जड़िके गप, संस्कृतिके गप से अहाँके बेसी हुअ लगलै। शिवशंकर श्रीनिवास मैथिलीके प्रख्यात कथाकार छथि, ओ तऽ लिखबे केलखिन कि समकालीन मैथिली ओकर लेख छनि। समकालीन मैथिली कथा जे अछि ओहिमे सांस्कृतिक चेतनाके कथा छै। वास्तवमे अहाँ देखबै जे 90 से 80, 90 से पहिनेके जे मैथिली कथा छै ओहो पर हुनकर रिसर्च छलनि जे जे ओहिसँ पूर्व मतलब जे मैथिली कथामे आर्थिक स्थिति जे छै, आर्थिक जीवन या अर्थके जे छै से जे प्रभाव कते छै, तो कहलनि ओकर निष्कर्ष निकललनि है जे 90 से पहिने पर जे छै से गरीबी पर, भुखमरी पर, मजदूरी पर, मतलब अर्थ केंद्रमे छै केंद्रित कथा छै। आ 90 के बाद संस्कृति केंद्रित कथा जे छै से कनि बेसी जे छै से लोक अपन अथीके पहचान करऽ लगलै जे कोन कारणे जे छै से रूढ़वादी बात सब जे तकरा हमरा ई नहि छै जे संस्कृतके मतलब बहुत गोटा जे छै से कनि संस्कृति एकटा बहुत झंझटिया वस्तु सेहो छै जे छै से झंझटिया एहि दुआरे छै जे एकरा संस्कृतिके सब सब अर्थ लिअ लगै छै, अलग अलग तरीके से डिफाइन करै छै। बेसी लोक ओकरा जे छै से अतीतमे कतहु जे छै से ओकरा ताकऽ लगै छै, से बात नहि छै। अतीतमे हमरा सबके देखबाक चाही, लेकिन आइ वर्तमान लेल जे हमरा जे जरूरी अइ अतीतसँ हमरा ओतबे चीज सबके लेबाक छै। आ अतीत आइ हमरा वर्तमानमे जे वस्तु नहि जरूरी अइ हमर हमर जीवन लेल, हमर समाज लेल, हमर देश लेल, तऽ ओकरा हमरा अतीतके चीजके हमरा छोड़ि देबाक चाही। एहि दृष्टिसँ जे छै से भूमिकंडली संस्कृतिके कनि बेसी वला हिसाब किताब भेलै। लेकिन हमरा लगैए जे आब अहाँके फेरसँ थोड़ेक जे छै से किछु टर्न अस्मिताके एहि दुआरे सीमित करै छै कि हम अनुभव केलहुँ जे हमरा सब के जे साहित्य अछि से सब ई केवल एहिमे जे कमसँ कम जे छै से जे मतलब मिथिला मिथिलेटाके जे छै से हिसाबमे से सीमित नहि भऽ जाय। तऽ एकटा बात इहो छै कि जे ओ कहलखिन कि जे हमर मातबर कहानी संग्रह 2001 मे छपल, तऽ मोहन भारद्वाज ओकर भूमिका लिखने छथिन। तऽ ओ कहलखिन कि जे ई तऽ इनकर जे तरीका छनि लिखैके, शिल्प जे छनि से मैथिल छनि, लेकिन ई सम्बोधित जे कऽ रहल छथिन बात से सार्वभौम छै, वैश्विक छै। ई बात जे छै से हमरा सबके ओहूमे ओ बात अपन आनो लेख सबमे लिखने छथिन जे आब ई नहि भऽ सकै छै जे मिथिलाके जे समस्या छै से केवल मिथिलेटामे सॉल्व हेतै आ ओकर या ओकर जड़ि मिथिलेटामे छै। आब मिथिलामे जे समस्या छै ओकर जड़ि जे छै से पूरा विश्वमे पसरल छै। डैडी गाम ओकरे नतीजा छै, डैडी और गाम। हाँ, एकदम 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 जे छै से डैडी गाम ओकरे अथी छै। एहि दुआरे जे केओ मैथिल आइ तऽ अहाँके कोन देश एहन नहि छै जतऽ हमर मैथिल लोकसब नहि, मैथिल लोक नहि छथि, हुनकर एकटा गाम छनि। लेकिन जे हुनकर धियापुता जे बाहरमे जे भऽ गेलनि, जकर जन्मो भेलकै, पढ़लकै लिखलकै, 20-25 वर्षके भऽ गेलैए, आ तखन ओ बुढ़ारीमे ओ बूढ़ा ओहिठाम डॉक्टर जे छलाह से सोचै छथि हम गाम जायब आ गाममे एकटा मन्दिर बनायब, एकटा मन्दिर बनायब। तऽ लेकिन ओ गाम जे पहुँचै छै आ हुनकर बेटा जे छनि सब जे छै दोसर जे छनि ओकरा तऽ ओकरा बुझै छै जे हमर अपन गाम सङ्ग ओ आइडेंटिफाइ अपनाके नहि कऽ सकलै, तऽ ओ बुझै छै जे हमर डैडीके गाम छै। डैडी कहै छै हुनकर डैडीके गाम छियनि, एतऽ हम सुनने छलैए जे एहिठाम लोकसब खूब गप लड़बै छै, ई करै छै ओ करै छै। ओ सबटाके जिज्ञासा जे छलै से ओहिठाम ओ समन करै छै आओर अन्ततः ओहिठाम जे छै से ओहिठामका युवक सब आओर सब मिलके कहै छै कि जे मन्दिर ईसब किया बनायब, ई तऽ एहिठाम आओर लाइबिलिटीए भऽ जायत, तमाम आओर खर्चा झंझट ईसब हैत जे छै, एहिसँ बढ़िआँ अस्पताल बना दियौ एतऽ, जाहिसँ जे छै से काज हेतै, यहाँ डॉक्टर छी, लोकसबके इलाज। तऽ ई इंग्लैंडसँ जे अहाँके सोचि कला जे मन्दिर बनायब, एहि दुआरे एखन खूब मन्दिरे बनि रहल छै भारतमे, तऽ ई जे छै से एहिठाम गामोमे हम मन्दिर बनायब, तऽ से नहि, ओ कहलकै, ओहि गाँववला कहलकै कि नहि एहिठाम तऽ अस्पताल बनाउ से बढ़िआँ। मने मैथिल आँखिमे मन्दिरसँ बेसी अस्पतालके निश्चित रूपसँ अथी रहै, समझ जे छै से मैथिल आँखि जे छै से मतलब ओ समाजके जे जरूरत छै, जरूरत छै। आइ अहाँके जरूरत छै जे कृषिके जे संकट भऽ गेलै मिथिलामे, बाढ़ि सुखाड़ जे कारण हुए, पलायन जे कोनो कारण हुए, लेकिन तकर कृषिके उन्नत करब, कृषिके उन्नत हैब जे छै से कृषिके विकास करब, तऽ वएह छै मैथिल आँखि, वएह मैथिल आँखि। जी जी जी, लेकिन ओ मैथिल आँखिके पानि कतहु गायब भऽ रहल छै सर, आँखिओसँ आ भूमिसँ सेहो। जलके जे तरहके संकट आ अथी क्राइसिस लगातार जे भऽ रहल छै ओ तऽ छैहे। ओकर विषयमे हम 4टा अहाँके जे किताब अछि हमरा हाथमे अछि एखन, एकटा संवाद अछि और ई सम्पादित अछि अहाँके आँखिमे बसल। एक बेर हम हल्का चुहल केने रहियै अहाँ सङ्गे फेसबुक पर, सरके लगे आँखि बड पसन्द छल तऽ सबटामे आँखि शीर्षकमे रहै छै आँखिमे बसल। आ एकटा बात विचार छै कलेवर आ अथी सबके जे छै से बेहद आकर्षक छै। आ एकटा कथा पाठ जे छै से हमरा हाथमे अछि। हम सब संक्षिप्तमे सर अहाँसँ आग्रह करब, जेना कथा पाठके विषयमे दू शब्द कहबै अपने, जाहिमे की सब छै और एकरा एकर कहा कथा संकलन जे छै से कयल गेलै कि नहि? नहि नहि, ई कथाके आलोचना छी। कथा मैथिली कथाके एकटा आलोचनात्मक अध्ययन जे छै, देखियौ एखन तक जे छै से बहुत विधामे अहाँके 100 वर्षसँ बेसीसँ जे छै से कथा लिखल जा रहल है, उपन्यास लिखल जा रहल है, लेकिन कथा पर आलोचनो जे छै से बहुत दिनसँ भऽ रहल है, अथीके उपन्यासोके भऽ रहल है, लेकिन मैथिलीमे जे आलोचक छथि से ओ विधापरक आलोचनाके किताब नहि आयल छै बहुत जे छै। एक दूटा कविता ई सबके रामानन्द झा रमणके अथवा आरो हरमोहन झा मैथिली एकेडमीसँ ई सब निकलल छलै, किछु किछु सब छै कविता अथी छलैए। किछु उपन्यासोके डॉक्टर अमरेश पाठक जीके जे छै से मैथिली उपन्यासक आलोचनात्मक अध्ययन जे छै से एकटा ब्रजकिशोर मिश्र जीके आरम्भिक उपन्यास ई सब किछु आयल छलैए, लेकिन विधापरक जे छै के आलोचक नहि होइ छलै। तऽ इहो बात लेकिन 21म शताब्दीमे मोहन भारद्वाज जीके ई बात सब जे छै से ओ हमरा सङ्गे हमसब रहै छलहुँ एकठाम सतपुरीमे, ई बात सब बाजऽ लगलखिन जे आब विधापरक जे छै से किराना दोकान टाइपके आलोचना नहि हेबाक चाही, जे हरेक माल एतऽ अछि, कवितो पर आलोचना है, कथो पर आलोचना है, नाटको पर आलोचना है, एहि तरहके चीज जे छै से नहि हेबाक चाही। विधा पर आब कथा पर आलोचना है तऽ कथा पर। तऽ एहिमे जे छै से पहिल किताब ओ जे छै से कथा गोष्ठी से अहाँके 2008मे मोहन भारद्वाजके निकललनि कथा पर आलोचनाके। दोसर जे छै से मतलब 1912मे अहाँके 13मे 12मे जे छै से बदलैत स्वर शिवशंकर श्रीनिवासके निकललनि। आ ई तेसर हमर कथा जे छै से पाठ। एहिमे नया ई छै, आओर सब तऽ लेख सब छै तकरा संग्रहित कयल गेल छै जतेक कथा पर मानि मोटा मोटी नया एहिमे छै जे मैथिली कथाके रचना प्रक्रिया, मैथिली कथा केना लिखल जेबाक चाही आ मैथिली कथाके पाठ प्रक्रिया, मैथिली कथा केना पढ़ल जेबाक चाही, ई एकटा नव जे छै से आलोचना पर सेहो छै। कुलानंद मिश्रके मैथिली कथा आलोचना केना चललैए, कुलानंद मिश्रमे की योगदान छै, अथवा मोहन भारद्वाजके की योगदान छै, ई सब चीज छै लेली रे और बहुत गोटाके जे छै से उपेन्द्र नाथ झा व्यास, उमानाथ झा, ई सब केना केना जे छै से कथ्यके और शिल्पके केना विकास भेलैए जे छै, ई सब तरहके बात छै। एहिसँ पढ़िके एकटा मैथिली कथाके सम्बन्धमे अहाँके जे छै से राय बन सकैए। और मतलब कथा गोष्ठी बदलैत स्वर और अपने के कथा पाठ एक कड़ी में देखल जेबाक चाही, एक कड़ी में देखल। और दोसर हमरा लगैए कि जे पहिल दू जेना मैथिली कथा के रचना प्रक्रिया कहलियै और मैथिली कथा के पाठ प्रक्रिया कहलियै, जेना लगैए सगर दीप जरे में जे नहि कह सकलियै से एहिमे एकटा प्राइमर छोड़ि देलियै लोक लए करै लए। सब गोटेसँ आग्रह करब जे कथा लिखैमे, कथा पढ़ैमे ओकर प्रक्रियाके जे बुझऽ चाहै छियै और गंभीर कथा लेखनके तरफ अग्रसर छी, बहुत पैघ हाथसँ बहुत कुशल हाथसँ ई उपलब्ध अछि। कथा पाठके सर बता देलथि है जे एकटा कड़ीमे छै कथा गोष्ठी मोहन भारद्वाज जीके और बदलेश्वर शिवशंकर श्रीनिवास जीके और सरके ई कथा पाठ, जाहिमे बढ़िआँसँ जे छै से मैथिली कथाके रचना प्रक्रिया आ मैथिली कथाके पाठ प्रक्रिया सेहो केना अहाँ कहबै तकनीकके ज्ञान जे छै से जे सब सगर राति दीप जरैमे नहि बैस सकलहुँ सर सने तिनका लए ई सर लिख कऽ दऽ देलथि है। जरूर खरीदू, पढ़ू ओकरा और गुनू, ओ बहुत आवश्यक अछि। सर संवादके विषयमे किछु कहल जाय, संवादके विषयमे सर। संवाद जे अछि ने ई जे छै से एहिमे अहाँके विभिन्न कथाकार सबसँ इंटरव्यू कयल गेल छै। जी एक्चुअली हम संधान पत्रिका निकालै छलियै पर 4 अंक निकललै, तो चारिम अंक 2000 ईस्वीमे अहाँके एकटा तऽ 97मे राजमोहन झा से पहिने आओर सब सबटा ओहिमे निकलल और एकटा जे छै से एक जेना मायानंद मिश्र संगे, राजमोहन झा संगे, धूमकेत संगे, सुभाष चंद्र यादव संगे, कुलानंद मिश्र संगे, मोहन भारद्वाज संगे और प्रभास कुमार चौधरी के तो हम क्वेश्चन लिख के पठौने रहिए, लेकिन वो उत्तर नहीं दऽ सकला, कहले न आबै वाला छी पटना तऽ नहि आब लिख के, लेकिन ओ हुनकर बुझू जे हुनकर डेथे भऽ गेलै, हुनकर लाशे एहिठाम एलै जे छै से बड़ा दुखद अथी भेलै। तऽ हुनका से एहिमे एहिमे जते संवाद भेल, चाहे हम हमरा संगे संवाद भेल छै या दोसरो सब, तारानंद वियोगी सेहो केने छथि, आशुतोष कुमार झा केने छथि, रमण कुमार सिंह केने छथि, मायानंद मिश्र, ई सब गोटा जे छै से मायानंद मिश्र के पढ़ि कऽ हुनकर कथा पर, हुनकर सोच पर, हुनकर जे छै से कथ्य पर, हुनकर जे छै शिल्प पर, एहि पर बात केलखिन। तेँ लऽ कऽ जे छै से इहो संवाद जे छै से अहाँके मतलब ओहि कथाकार सबके कथ्य शिल्प विचार सोच विचारके बुझै लेल जे छै से ई एकटा इहो एकटा बुझू जे कथाके आलोचनेके समीक्षेके किताब छै, मतलब संवाद। एहि दुआरे जे एहि सब कथाकार पैघ पैघ कथाकार सबसँ जे छै से गप कयल गेल छै, ताहि लऽ कऽ इहो एकटा कथा पर एकटा सबमे सेहो मैथिल आँखि छै। मैथिल आँखि तऽ जनरल रहबे करै छै, मने ओ सर एकटा बात विचार जे छै अथी सेहो बहुत आकर्षक लागि रहल अइ जे किछु बनल नहि छै, सपाट छै आ सुन्दरसँ देखियौ बात विचार एहन श्रेष्ठ कहि सकै छियै एकरा। पोथी हमरा मैथिलीमे कम नजर अबैए, के छपलखिन हँ एकरा? मैलोरंग छपलखिन हँ बात विचार। सर एहिमे कोन बात विचार सब छै? देखियौ एकमे एहूमे कथो पर कविता सब पर छै। मूलतः जे छै से एहिमे जेना आब सांस्कृतिक उपनिवेशवाद आ लोक संस्कृतिक महत्व, नहि सामाजिक परिवर्तन आ मैथिली पत्र पत्रिका, व्यापक लोकक विचार। अभी व्यापक लोकक सांस्कृतिक उपनिवेशमे ई सब लोक संस्कृति ई सबके एकटा जे छै बौद्धिक मतलब जे बुझैके जे ई सब चीज विचार सबके हमरा जे साहित्य कविता लिखू, कहानी लिखू, किछो लिखू, सृजनात्मक लिखू, लेकिन ई विचार सबके जे अहाँके जे पढ़ब अहाँके पढ़ब जरूरी अछि, ताहिसँ अहाँके जे छै से सृजनमे जे छै से सेहो अहाँके सहायता भेटत। एहि सब तरहके बात विचार पढ़लासँ जे छै से दोसर जेना व्यापक लोकक विचार छै। ई मैथिलीमे अहाँके ई दूटा छै, आरो तेसरो आबि गेलै हँ बासुकी बाबूके, जेनाकि लक्ष्मण झा अहाँके 1950में 52 अथीमे मिथिला पत्रिकाके सम्पादन करै छलखिन डॉक्टर लक्ष्मण झा, आ भीमनाथ झा जी अहाँके से एहिमे एकर मिथिला मिहिरके सम्पादक। तऽ दुनूके ओहि सम्पादकी सबके संग्रह आयल छै। लक्ष्मण झा के सेहो सम्पादकी के संग्रह आयल छनि जे छै से एहिमे ओहि संग्रह सब पर एहिमे लिखल गेल छै। ओहि दुनू सम्पादकी सब पर एहिमे अहाँके व्यापक लोकक विचारमे जे छै ने से अहाँके ओहि दुनू सम्पादकी पर लिखल गेल छै। ओ दुनू सम्पादकी पर जे छै से अहाँके निकलल छै जे छै से अहाँके विचार चिंतामणि अहाँके लक्ष्मण झा जी के अथी के नाम छलनि हँ, और लघुत्तरीय जे छै से भीमनाथ झा जी के से 2003में से एलनि। सबसँ महत्वपूर्ण ई छै एहि दुनू सम्पादकी के लिखै के ओकरा देखै के काल के हिसाबसँ ऐतिहासिक दृष्टिकोण जो मैथिल आँखि अहाँ बेर बेर कहै छी तऽ मैथिल आँखि की छै एहिमे, तऽ ओ जे काल छलैए लक्ष्मण झा के काल, जे समयमे ओ सम्पादकी लिखलखिन मिथिलाके, ओहि समय मिथिला स्टेटके आन्दोलन छलै, तऽ ओहिमे सबटा जे छै से मिथिला स्टेटके आन्दोलनसँ सम्बन्धित लिटरेचर आ बात लक्ष्मणो झा जे छै से अपन ओ गपसप लिखने छथिन। और ई जे छनि हिनकर जे ई जे छै से 72 74 ई सबके आसपासके चीज छलैए, जाहि समयमे मैथिली लैंग्वेजके लऽ के मैथिली भाषाके लऽ के आन्दोलन बहुत मैथिलीमे प्रखर छलै, तऽ हिनकर जे सम्पादकी सब छनि से केन्द्रित छै। हँ, तेँ जे छै से ई मैथिली भाषा आन्दोलनके, मिथिला स्टेट आन्दोलनके जे ऐतिहासिक समय छलै ताहि समयमे ई दुनू जे छै लक्ष्मण झा जी आ भीमनाथ झा जी जे सम्पादकी सब लिखलखिन तकरा तकरा जे छै से मने व्यक्त केलखिन हेँ। ओ एकटा काल विशेषके लऽ कऽ, एकटा इतिहासके लऽ कऽ, एकरा पढ़लासँ ओहि समयके की सब स्थिति भेलै से अहाँके जानकारी भऽ सकै। एकटा जनरल अहाँ हुनकर सम्पादकीके जे पढ़ि लेबै जे एकटा सम्पादकी लिखलखिन, लेकिन ओहि काल विशेषके ओहि परिप्रेक्ष्यमे देखनाइ, तखन जाके जे छै से तखन अहाँके पता चलल जे मिथिलाके जे हिसाब किताब। एकटा बात छै, देखियौ एखन तकके जते हमर मैथिली साहित्य छै या लेखक छै, हुनकर मोनसँ मिथिला नहि गेलै। जे कोनो लिटरेचर छै, मिथिला मैथिली साहित्यमे धड़कै छै। एखन तक पॉलिटिकली मैप पर तऽ नहि एलै मिथिला स्टेट आन्दोलन जे भेल होइ, ओकर इतिहास जे होइ, भविष्य जे होइ, लेकिन मैथिली साहित्य जे पढ़बै अहाँ मिथिलाके पढ़बै। सर, एकटा लिमिटिंग फैक्टर छै या एकटा इमेंसिपेटिंग फैक्टर छै? सीमित करै छै कि मुक्त करै छै? नहि, देखियौ छै कि दुनू गप विचित्र छै। जे जे एखन पोजिशन अछि छै कि जे एकटा कचोट छै, एकटा दुख छै, एकटा पीड़ा छै, एकटा आक्रोश छै मैथिली लेखकके, मिथिलाके लोकके, जे हमर मिथिला पछुआयल अइ, हमसब पछुआ रहल छी, हमर सबके विकास नहि भऽ रहल अइ, जे छै से जे हमर संस्कृति जे छल तकर उत्थान नहि भऽ रहल अइ, हमर आर्थिक उत्थान नहि भऽ रहल अइ, सामाजिक उत्थान नहि भऽ रहल अइ। ई जे पीड़ा दर्द छै, पलायनके जे दर्द छै, अहाँके बाहर जाके जे छै से जे केओ लोक शहरोमे जे लिखै छथि हुनका किया बेर बेर, हालाँकि लोकसब बहुत गोटा खराबो कहै छथिन अहाँके गाम मोन पड़ैए, अहाँ रहि गेलहुँ शहरमे, लेकिन ओकरा बेर बेर गाम किया मोन पड़ै छै, किया मोन पड़ै छै? ई बिछोहके जे छै से जे सेंस ऑफ लॉस जे छै, सेंस ऑफ लॉस जे छै कि हमर जे छै से एहि हिसाबसँ जुड़ल छै। आ तेँ मने बहुत कठिन भऽ गेलै जे एकरासँ अहाँ केना मुक्त हैब, आ मुक्त भऽ जायब तखन अहाँके मैथिली लिटरेचर केहन रहत से एखन तकके कल्पना सेहो जे छै से प्रश्न मतलब हम पूछि सकै छी अहाँ। जहन अहाँ एहि दायरासँ जाहिमे अहाँ लॉसके एकटा मने एकटा पीड़ामे छी, छटपटाहटमे छी, जँ मानि लिअ कि एक मिनटके लेल हम सोची जे हम मुकाम आबि जाय जे हम मुक्त भऽ गेलै मिथिला राज्यसँ, मिथिलाके जे सांस्कृतिक पहचान छै ओहिसँ हम मुक्त भऽ गेलै, तहन अहाँके लेखकत्व जे छै आ तहन अहाँके जे ओ जे साहित्य ओ केहन रहत, एकर बारेमे सोचलियै कखनो? हँ, की होइवला कि हमर बादके पीढ़ीके हम एकरा सोचैत अहाँके जे छै पूरा के पूरा मुक्त, जेना हम अहाँके कहै छी गप, हमर बालक छथि ओहीसँ हम देखलियै, तहीसँ उदाहरण हम दऽ सकै छी। डॉक्टर प्रभात झा अंग्रेजीके प्रोफेसर छथि, एखन खैर अथी छथि, हुनकर अंग्रेजीमे कविता संग्रह एलनि, ओ कविता सबके हुनकर पढ़े तऽ पहिल जे छै से गप तऽ हुनका हम कहलियनि कि हे अहाँ तऽ जे छै से हमरा सब तऽ भरि जीवन आइडेंटिटीमे लागल रहि गेलहुँ, अहाँ तऽ पहिले बेरमे आइडेंटिटीसँ मुक्त भऽ गेलहुँ। ई हमरा बुझायल, मतलब ओतऽ बेसिक जे छै से परिप्रेक्ष्य जे छै से ओकर आबि गेलै जे छै से। लेकिन ओ कहलनि नहि पापा, हमरा एकदम पूरा नहि कहल जा सकै छै, एहि दुआरे जे हमर टोन अइ, हमर विट अछि, हमर जे विट अइ, व्यंग्य अछि, टोन अइ, हमर आँखि अछि, ई सबटा तऽ मैथिले छै जे छै से। तऽ हम ई कहैके मतलब जे मैथिल जे मतलब जे आइडेंटिटीसँ जे मुक्तो हेतै तऽ पूर्ण मुक्त नहि भऽ सकै छै। हमर सेन कतहु कहलखिन जे न्याय जे हमसब पढ़ने छी तऽ हम जे जहन इकोनॉमिक्स हम पढ़ै छी तऽ हम न्यायके दृष्टिकोणसँ सोचै छी, हमरा आर्गुमेंटेटिव टेक्निक जे छै से न्याय देने, तऽ तहिना हमरा लगैए जे जो विट छनि या जे हुनकर समझ छनि, प्रभात कहलियनि, प्रभात एखनो तक जे छै से मैथिल छनि, मने मुक्त भऽ अहाँ मुक्त नहि नहि, अहाँके से देख अहाँ पूरा वर्ल्डके कोनो दुनियाके कोनो मनुष्यके अहाँ गप करियौ, कोनो कोनो विचारधारासँ, कोनो विचारसँ अहाँ कोनो पक्षमे ककरो पक्षमे अहाँ ठाढ़ हो जे छै से अहाँके विश्व शान्ति लेल, दुनिया लेल, युद्धके विरुद्ध, कतोके विरुद्ध अहाँ सबटा बात करू, मनुष्यताके पक्षमे अहाँ बात करू, लेकिन ई बात जे कहैके जे ढंग हैत ओहिमे अहाँके जे छै से मैथिलपन रहबै, देखार भऽ जायत, देखार भऽ जायत। जी, एकटा पोथी अछि हमरामे, आँखिमे बसल सब, एहिमे अपने जे छै से की कहलियै कनिटा कुछ कह रहे हो? एहिमे हम कहै छियै जे छै से ई रूसमे हम 85मे कोऑपरेटिवमे डिप्लोमा करै लए गेल छलहुँ। ई जाहिमे जे लिखल छै पूरा सम्पूर्ण रूपसँ ई कहल जा सकै छै, हमरा ई अनुभव भेल, कथो एहि धरती बोल छै जे विश्व जे छै ने से मतलब मनुष्य जे छै ओ बाउंड्री लेस छै। ई राष्ट्र और ई देश और ई क्षेत्र, ई काट के घेरल, ई फलना चिलना जते बाड़ाबंदी घेराबंदी ई सब तऽ छै, ठीक छै, यथार्थ छै, लेकिन मनुष्य एहि सबसँ ऊपर उठि गेल छै। हमरा आब कहानियोमे इएह बात अइ, पूरा अथियोमे हम कहलियै, हमर कहानी जे धरती गोल छै तकर हम कहब, ताहिसँ हम सुना दै छी जे छै से जे ओहिठाम 3टा सङ्गी छै, सब अथी सब जाके घुमि रहल छै साँझमे, अपन जे छै से कतहु अपन अथीके की कहै छै, ओसभ बियर पियै छथि, की करै छथि आ गप करै छथि, रस्तामे जा रहल छथि, कियाकि देखी गे देखी गे देखियौ देखी ई जे छै से ई जे लड़की जा रहल छै ई तऽ हमर गामके ज्योतिकी जिनके बेटी सनके लगै छै, ई जे छै से ई जे छै से जा रहल छै, ई तऽ मोदियाइनके जे छै से सनके जे एकर चेहरा छै जे सनके देखै छथिन तऽ कहै छथिन कि हुनका उठबै जे छनि बेहोशसँ, तऽ देखै छथिन बुढ़िया हुनका उठा रहल छथिन, तो सोचै छथि कि ई तऽ हमर माय सनके देखैमे लागि रहल छै। दुनिया गोल छै, दुनिया गोल छै। आ इएह चीज बाउंड्री छै मनुष्यताके जे छै से अहाँ रूसमे छी रहू, अहाँ कतहु रहू, ई बात जे छै से ओहिठामके अनुभव सब जे छै से हमरा लगैए जे बहुत रास किताब पढ़ैके निचोड़ जे छै या प्रतिफल जे छै ओतेक नहि किनको भेट सकै छै जतेक ई बात कऽ कऽ अहाँसँ अपने सौभाग्य अछि हमर सबके। हमर तऽ अछि जे हम डायरेक्टे बैसि कऽ गप कऽ रहल छी आ जे सब गोटे सुनि रहल छी सबसँ जे छै से भेटल है हुनकर की रहलनि हेँ पक्ष, की रहलनि हेँ, की सोचिकऽ लिखलखिन हेँ, की सब लिखलखिन हेँ, डायरेक्ट हुनकेसँ मुँहसँ सुनबाके एकटा हमरा सबके गौरव प्राप्त भेल। आशा करै छी आओर हमरा बुझल अछि जे एहिमेसँ जे गोटे गम्भीर छी, जे गोटे फॉलो कऽ रहल छी, बुझि रहल छी बातके, ओहि सबके पढ़ि कऽ गुणि कऽ ओकरा आचरणमे अपन मने लेखकीय आचरण जे सब लेखक छी खास कऽ कऽ ओ जरूर उतारबै आ सबके पढ़ि कऽ जे छै से बुझैके जरूर कोशिश करबै। आओर हम इएह कहब जे पुस्तकीय जे संकट छै, पढ़ैके जे संकट छै, जे नहि पढ़ि रहल छै लोक सब जगह छै, हमरा पूरा निराशा जे छै से एखन तक नहि भेल। हमरा लागैए जे जा तक कथाकार अशोक लिखैत रहथिन आ बताबैत रहथिन, कहैत रहथिन जे केना लिखू केना पढ़ू, पाठकीय पर सेहो छनि रचना प्रक्रिया पर, तऽ ओ हमसब फॉलो करैत रहबै आओर हमसब एहि तरीकासँ भाग्यवान छी। सर हम आग्रह करबनि जब सर कहियो नव लेखक सबके नव लेखिका सबके दूटा शब्द कहै। देखियौ, नव लेखक लेखिका सब जे छै से मतलब एक हिसाबसँ बहुत रास हमरा सबसँ बेसी जे छै से भोगि रहल छथि आ संसारके देख रहल छथि। विभिन्न ठाम सब छथि, हुनकर सबके अपन अपन व्यवस्था छनि जे छै से। तखन ओसब तऽ सबसँ पैघ काज ई कऽ रहल छै जे मैथिलीमे लिख रहल छै। पहिल गप मैथिलीमे लिख रहल छथि, लेकिन दुनिआके कोनो साहित्य जे छै, अंग्रेजी होय, हिंदी होय, मलयालम होय, देशके होय, विदेशके होय, ओ सबटा चीजके हुनका सबके पढ़ैके चाही, आत्मसात करबा, निरंतर अपनाके डेवलप करबाक। हमहूँ सब जे छै से अहाँके जे प्रवेश केलहुँ जाहि समयमे पहिल कथा संग्रहके जे कहानी पढ़ब, दोसर कथा संग्रहके कहानी पढ़ब, तेसर कथा संग्रहके कहानी पढ़ब, तऽ अहाँ लागत कि जे सब दिन जे छै से ओहिमे परिवर्तन एलै। सब दिन सीखैत रहबाक चाही। हम एखनो सीख रहल छी, एखनो हमरा समस्या लगैए कि जे एखुनका जे समयके जे छै केना हम सही सही आओर केना कोन रूपमे रचनात्मक रूपसँ जे छै से अपन कथामे प्रकट करबै, एहिपर सोच विचार करैके एकेटा बात नव लेखक सबके खास कऽ कथाकार अथवा कवियोके कहि सकै छी जे कोनो घटना अथवा ईसब बात जे छै सेकर अनुभव जे अहाँ लै छी ओकर जे की प्रभाव अहाँके अपना भीतरमे अनुभूति जे भेल तेकरा प्रकट करबाक। जे बहुत रास एखन सूचनाके विस्फोट भऽ गेलै, बहुत घटना विश्वमे भऽ रहल छै, भारतमे भऽ रहल छै, ओकरा बहुत धड़फड़ाके नहि, एकटा रचनात्मक संगतिके सङ्गे जे छै से शिल्पके सङ्गे जे छै से आ एकरा अपना भीतर पूरा आत्मसात कऽ के जे छै से मनुष्यताके लेल, विश्व अथीके लेल जे छै से कोन चीज जनताके लेल, गरीब लेल, धन जे अहाँ अथी अहाँके विचार अइ तऽ ताहि लऽ कऽ जे छै से ओ कोन चीज उपयुक्त हेतै, ओ ओकरा संवेदनाके विचारोके संवेदनाके अंतर्निहित कऽ साहित्य संवेदनाके क्षेत्र छै। केवल विचार जे बकबक करैत लगतै तऽ ओ विचार विचार नहि छै। साहित्य जे छै संवेदनाके क्षेत्र छै, संवेदना विचारो सेहो संवेदनामे अनुस्यूत भऽ कऽ अयबाक चाही साहित्य, मगर ओकर भीतरमे जे छै से विचार हेबाक चाही, संवेदनाके क्षेत्र छै, जकरा जतेक बढ़िआँसँ अहाँ जे छै से ओकरा प्रकट कऽ सकी से करैत रहबाक चाही। आओर हमरा तऽ एखन खास कऽ कऽ बहुत रास नव लेखक सबके जे छै से कथा सब लिख रहल छथि, नारी कथाकार सब सेहो जे छै से बहुत बढ़िआँ हमरा लगैए जे छै से। आ बहुतके इच्छा देखै छियै जे हमहूँ लिखब, ई केहन भेलै से कनि अहाँ पढ़िके कहितियै, बात करितियै, से सब तऽ व्हाट्सएप पर सब पठबैत रहै छथि लोकसभ, हमरा इच्छा हमरा बहुत नीक लगैए, बहुत बहुत। जे परिमार्जन के जे सीझैके बाद सर कहलखिन हेँ, सीझऽ दैके, अन्नके सीझऽ दैके, तकर बाद ओकरा दैके, एहिसँ बेसी आब आगाँ किछु नहि कहल जा सकै छै। हम बहुत बहुत धन्यवाद सबके करै छियै, बहुत बहुत अहाँ धन्यवाद सब गोटेके अहूँके। धन्यवाद। बहुत।